अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। शंकराचार्य स्वामी अभिमुक्तेश्वरानंद प्रयागराज में जारी माघ मेला सँ भारी हृदय सँ अपन प्रस्थानक घोषणा कयलनि। बुध दिन भोर में आयोजित एकटा प्रेस कॉन्फ्रेंस में ओ बतौलनि जे ओ माघ मेला में विश्वास आ श्रद्धा सँ आयल छलाह, मुदा परिस्थिति एहन भऽ गेल अछि जे बिना स्नान कयने वापस आबऽ पड़ल। काल्हि संसदक बजट सत्र के पहिल दिन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अपन संबोधन देलनि। रविंद्रनाथ टैगोर केर बात दोहराबैत ओ कहलनि जे आजादी ताधरि अधूरा अछि जाधरि आत्मनिर्भर जीवन नहि जीबय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 28 जनवरी 2026 केर संसदक बजट सत्र के शुरुआत में अपन संबोधन दऽ रहल छलथि। ओ कहली जे भारत सब क्षेत्र में प्रगति कऽ रहल अछि। बिना आत्मनिर्भर जीवन के स्वतंत्रता अपूर्ण अछि। पिछला 11 साल में देशक आर्थिक स्थिति काफी मजबूत भेल अछि। हम महंगाई दर के कम रखबाक रिकॉर्ड बनेने छी। एहि सँ सीधा लाभ मध्यम वर्ग आ गरीब के होइत अछि। राष्ट्रीय सवर्ण परिषद उत्तर प्रदेशक सुल्तानपुर में विश्वविद्यालय अनुदान आयोगक नव नियमावली के खिलाफ विरोध प्रदर्शन केलक। जिला मजिस्ट्रेटक कार्यालय परिसर में प्रदर्शन करैत प्रदर्शनकारी सिटी मजिस्ट्रेट प्रीति जैन के ज्ञापन सौंपलनि, जाहि में कानून के तुरंत वापस लेबय के मांग कयल गेल अछि। संगठनक आरोप अछि कि ई नियम कोनो खास समुदाय केर स्वाभाविक रूप सँ अपराधी मानैत सामान्य श्रेणी के छात्र के अन्यायपूर्वक निशाना बनाबैत अछि, जाहि सँ भेदभाव आ झूठ शिकायत बढ़ि सकैत अछि। यूजीसी केर नव कानूनक विरोध में आवाज बुलंद करबा लेल मिथिला बुद्धिजीवी मंच सक्रिय भ गेल अछि। मंचक मानब अछि जे कोनो कानून जँ किछु छात्र के जन्म सँ दोषी माने त सवाल उठब अवश्यंभावी अछि। आइ जँ चुप रहब त काल्हि इतिहास पूछत जे तहिया अहाँ कतौ छलहुँ जहिया ई कारी कानून बना के सवर्ण समाजक बच्चा पर जबरदस्ती थोपल जा रहल छल। यूजीसी केर नव कानून पर सवाल उठाबैत मंचक संयोजक पंडित कमलाकांत झा बुध दिन कहलनि जे यूजीसी केर नव कानून शिक्षा सुधार, जाति, लिंग आ कि जन्म स्थानक नाम पर भेदभाव मिटेबाक बजाय ई चयनित वर्गक संग संस्थागत अन्याय के घोषणा अछि। बारामती विमानस्थल में भेल विमान दुर्घटना में महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजित पवारक मृत्यु भ गेल अछि। बारामती हवाई अड्डा पर उतरैत काल हुनक विमान रनवे लग दुर्घटनाग्रस्त भ गेल। अजित पवारक संग विमान में कैप्टन सुमित कपूर, कैप्टन शांभवी पाठक, अजित पवारक सुरक्षा गार्ड विदीप जाधव आ फ्लाइट अटेंडेंट पिंकी माली विमान पर सवार छलथि। जहाज पर सवार सब लोकक मृत्यु भ गेल अछि। भारत में समय समय पर भेल विमान आ हेलीकॉप्टर हादसा में कतेको पैघ राजनीतिक नेता आ नामचीन हस्ती अपन जान गंवा चुकल छथि। ताजा मामला में काल्हि महाराष्ट्रक डिप्टी सीएम अजित पवारक मृत्यु भ गेल। ई घटना न केवल देश के झकझोरलक बल्कि सुरक्षा व्यवस्था पर सेहो सवाल ठाढ़ कयलक। जीवन हॉस्पिटल बेनीपुरक सौजन्य सँ घनश्यामपुर थाना क्षेत्रक कौरथू गामक भैरव बाबा स्थान में निःशुल्क स्वास्थ्य शिविरक आयोजन आइ कयल जा रहल अछि। एहि संबंध में हॉस्पिटलक निदेशक सह बाल रोग विशेषज्ञ वरिष्ठ चिकित्सक डॉक्टर राकेश कुमार झा बतेलनि जे प्रस्तावित स्वास्थ्य शिविर में निःशुल्क चिकित्सकीय परामर्श, हृदय रोगक जांच सहित सब तरहक ब्लड जांच, एक्सरे, अल्ट्रासाउंड आदि के संग संग रोग सँ संबंधित सब दवाई निःशुल्क देल जायत। भारत नेपाल सीमा पर नशीला पदार्थ आ प्रतिबंधित पदार्थक तस्करी के खिलाफ सशस्त्र सीमा बल लगातार कड़ा कार्रवाई क रहल अछि। एहि क्रम में सशस्त्र सीमा बल के 45म वाहिनी सशस्त्र सीमा चौकी नेओर 63 लीटर नेपाली शराब के जब्त केलक अछि। अभियानक दौरान एकटा तस्कर के मोटरसाइकिल के संग गिरफ्तार कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।